एगो बूढ़ी दाइ अयलथि आ कहलथि जे की कहियौ बौआ रौ, पोता आयल छलए दिल्लीसँ आ ओ चॉकलेटके पैकेट लऽ कऽ आयल छलै आ सभ अपने चोरा चोरा कऽ खाइए आ हमरा तऽ एकोटा नहि देलक हँ। तऽ की कहू, हँसी लागऽ लागल लेकिन नहि हँसलहुँ। सोचलहुँ हँसऽ लागब तऽ ई बूढ़ी दाइ कहता जे ई छौड़ा किया एना करैए। लेकिन बचपनके सीन याद आबि गेल जे हमरो सबके जहन गार्जियन बाहरसँ अबथिन तऽ साबुन, तेल, सर्फ ओ सब एक एक दर्जनके लऽ कऽ अबथिन गाँव। ओहिमे चॉकलेटोके पैकेट रहै। हमसब धियापुतामे सब आदमी बाँटि चुटि कऽ ओहिमे खइयै। लेकिन एगो चीज एखन तक नहि समझमे आयल, ओ चीज जे चीज ओतऽसँ ओसब बाहरसँ लबथिन ओ चीज एतौ भेटै छै आ रेटो एके रङ्ग लगै छै, तखनो ओसब ईसब चीज उघि कऽ अनथिन मोटामे कऽ बैग सबमे कऽ लऽ लऽ कऽ। आब एखन अबैत हुए या नहि अबैत हुए, हमरा सब सने तऽ ईसब चीज भेल अइ आ अहाँ सब सने ईसब चीज अगर भेल हुए या अबैत हुए एखनो तेल साबुन सब तऽ जरूर कहब।